प्रणाम सब गोटे के, हम छी बिट्टू झा, स्वागत करै छी अहाँ सबके हम अपन ब्लॉग में, बिट्टू झा ब्लॉग में। आइ हम श्यामा मंदिर परिसर में आयल छी, अहाँ सबके श्यामा मंदिर के दृश्य देखायब और माता रानी से जुड़ल किछु जानकारी देबऽ के प्रयास करब। तो चलू पहले अहाँ सबके घुमाबऽ के प्रयास करै छी, बनल रहू मस्ते। चलू यहाँ के बोट है, एहिमे ई जे पोखरि है मंदिर परिसर में, ओकर आनंद लऽ सकै छी। अहाँके नीकसँ देखबऽके प्रयास करै छी हम। अहाँके एक चीज देखाबऽके प्रयास करै छी। देखियौ, माँ श्यामा मंदिर न्याय समिति माधेश्वर प्रांगण दरभंगा, श्यामा थाली 25 रुपये, लाभ नहीं सेवा भाव, नो प्रॉफिट नो लॉस। एकरा बारेमे हम किछु बताबऽके चाहै छी। ई समय 10:30 से 3 बजे तक, मतलब कि 10:30 बजे से 3 बजे तक अहाँके 25 रुपयामे भोजन भेट जायत। देख लियौ, Rotary Club of Darbhanga Vidyapati. चलू आगू देखाबै छी। ई भऽ गेल मैया के दरबार के मुख्य द्वार। अहाँके मैया के अंदर से जाके नहीं देखा सकै छी, किछु मंदिर के प्रोटोकॉल छै, ओकर पालन करऽ पड़तै। अहाँ सब आउ आ दर्शन करू। उम्हर अन्नपूर्णा मंदिर छै, अहाँ देख सकै छी। हम माता रानी के अंदर जाकर तस्वीर नहीं लऽ सकै छी, तस्वीर नहीं लेबाक चाही मंदिर के गाइडलाइन के अनुसार। तऽ हमसब एहि पर परहेज करब। हमहूँ सब आउ आ दर्शन करू मैया के। तऽ जेनाकि अहाँ सबके हम देखाबऽके प्रयास केलहुँ माँ श्यामा माँके मंदिर। अखन हम श्यामे माइ मंदिरमे मौजूद छी, देख सकै छी अहाँ सब। अखन हम श्यामा माइ मंदिरमे मौजूद छी। अहाँ सबके किछु क्षण देखाबऽके प्रयास केलहुँ हेँ। ई मंदिरके इंटरनेट के माध्यम से जुड़ल जानकारी से पता चलल कि ई मंदिर एक चिता पर स्थापित छथिन। वर्ष 1933 में महाराज कामेश्वर सिंह के द्वारा हिनकर स्थापना भेलै। 1933 में स्थापना भेलै महाराज कामेश्वर सिंह के द्वारा। और ई मंदिरमे लाखों हजारों श्रद्धालु प्रतिदिन आबै छथिन दर्शन के लेल और सब मनोकामना पूरा होइ छनि हुनकर। उम्मीद करै छी हमरो सबके हैत, अहूँके हैत। माता रानी के दर्शन तऽ हम अहाँके नहि करा सकै छी, मगर मंदिर के जे नजारा छै, जे मातासँ जुड़ल आशीर्वाद छै, ओ सब अहाँ मोबाइल के माध्यम से प्राप्त कऽ सकै छी। माता के तस्वीर हम अहाँके डायरेक्ट नहि देखा सकै छी, चूँकि मंदिर परिसर के किछु प्रोटोकॉल छै, हमरा ओकरा पालन करऽ पड़त। तऽ उम्मीद करै छी अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत। अगर जँ वीडियो नीक लागल हैत तऽ शेयर करू और अपन विचार कमेंट बॉक्स में दियौ। भेंट करै छी फेर अगला वीडियो के साथ। तब तक के लिए सब गोटे के प्रणाम।